नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली। सब आदमी के गोर लागै छी। हम छी शक्ति ठाकुर और बता दिया जे अखन मिथिला के लेल बहुत बड़ा स्वर्णिम अवसर चलि रहल अछि। मिथिलाक्षर मैथिल संघ मोहाली के द्वारा क्रमशः 3-4 साल से लगातार मुफ्त में मिथिलाक्षर सिखेबाक अभियान चलि रहल अछि और हमरा सब आदमी के प्रथम कर्तव्य बनैत अछि जे अपन मातृभाषा के बचेबाक लेल, अपन मातृभाषा के उजागर करबाक लेल, विश्वव्यापी बनेबाक लेल, एहि ग्लोब पर पूरा स्थापित करबाक लेल लिपि सीखऽ पड़तै और लिपि मिथिलाक्षर सीखनाइ निश्चित रूपसँ हमरा सबके आवश्यक अछि। बात करब जे मिथिलाक्षर किएक जरूरी होइ छै। हमहूँ छी मिथिलाक्षर विज्ञ और हम मैथिल संघ मोहाली के द्वारा गत वर्ष लिपि सिखलहुँ, मिथिलाक्षर लिपि सिखलहुँ। गुरुजी हमर शशिभूषण झा नागदह जी छथि जे हमरा सबके बहुत सुन्दर से सिखेलथि और समय समय पर कार्यक्रम सेहो करैत रहै छथि, बातचीत होइत रहैत अछि और सलाह विचार विमर्श तरह तरह के होइत रहै छै। आइ हम अहाँ सबके बता रहल छी जे अपनहु सब जरूर मिथिलाक्षर सीखू। सिखबाक कोनो उम्र नहि होइ छै। 5 वर्ष के बच्चा से लऽ कऽ 60 वर्ष के बूढ़ा तक सीख सकै छै। बता दिअ जे अगर हम मिथिलाक्षर सीखै छी तऽ कतहु ने कतहु हमरा माँ मैथिलीके लेल जे काज हेतै, जे हम माँ मैथिलीके लेल करबै, से अगर अपन मिथिलाक्षरमे अगर ओहि चीजके लिखै छी तऽ कतेक खुशी व्यक्त होइ छै से अपने हृदयसँ पूछि सकै छियै। जे हमसब जे जन्मभूमि, जे मिथिलामे जन्म लेलहुँ, ताहि मिथिलामे सब किछु रहितो मिथिला अपन भाषाके लेल हमेशा जे छै से कानैत रहै छै। तऽ हमरा सबके मिथिलाक्षर सिखबाक चाही। पूरा भारतवर्षके एहि तिरंगाके मान रखबाक लेल और पूरा ग्लोब, पूरा विश्वके स्थल पटल पर मिथिलाक्षरके सजेबाक लेल हमरा सबके मिथिलाक्षर सीखऽ पड़तै, मैथिलीके आगे बढ़ाबऽ पड़तै। तऽ धन्यवाद। अहाँ देखै छी हमर ई वीडियो मिथिलाक्षर विज्ञ के द्वारा हम अपने सबके विमोचन कऽ रहल छी, आग्रह कऽ रहल छी, विनती कऽ रहल छी, अपने सब निश्चित रूपसँ मिथिलाक्षर सीखू।